टाइम के वैल्यू छै ने। 50-60 टा लेबर के चलेनाइ, 3-3 गो साइड लेनाइ मामूली बात छियै। कनिये दिमाग रहै छै, टेंशन रहै छै भरल दिमाग में। ठेकेदार साहब नमस्कार नमस्कार नमस्कार। की समाचार छै महाराज? ठीके छै। तोरा सबके काम पर जाना चाही तऽ एतऽ दुआर पर की करै एलही? चलि देने रहियै काम पर। ई कतऽ रहौ 2 दिन से? देखै छियै ने, कोदारि, झोरा, ओहिमे हथौड़ी और छै। करनी हथौड़ी और सब हाँ, लेली। एहिमे आइ छै। नया साइड छै, ओहि साइड बजिया बहु करे में कते जासूस छै। ओहिमे धिया तीन पुता तीन नहि टा बहुरिया केलकै। पुरन की मन नहि भेलै, बाजार ताजार लए तोरा गेलियै। एकटा एकटा भेलै, तोरा बंद करा देना चाही कि मुँह फोरम जकाँ चला देली। लाइक, कमेंट, सब्सक्राइब आ बेल आइकन घंटी के दबा देबे टा करबै। बाप रे बाप, एहि 2 दिन से 10 नाका नहि गेलै काम पर, आ हम असगरे जाइ छियै, ओहो पैसा देतै कि नहि देतै? ठेकेदारो छै तेहने। आ बुढ़वाके की भेल छै, नहि भेल छै, था नहि छै। 2 दिन से काम पर नहि जाइ छै। एगो ओतऽ बैठल छै। दसन का हो, हो दसन का, की भेल छौ? की भेल छौ? कथी ले ने कपार भात लए कऽ बैठल छौ? की करबै तऽ? 2 दिन से काम पर नहि गेल हँ? काम ठेकेदार पर बोल कब केना बजै छल? जेबै? सुनही, कहै छल जे आब जा देखी, पड़तै, जा पड़तै। घर परिवारमे कहै जो कनियाके धिया पुता बोखार सब मरै छै, एकटा टाका नहि छै। हँ राति जे खेतै से दाना नहि छै, तीमन तरकारीके तऽ बाते छौ, दबाइ तऽ करैके पैसा नहि छै। तू कहै छी काका चलऽ चलऽ, आब खटिते रहबै जिन्दगी भरि, पैसा कहिया देतै नहि देतै तऽ हम केना करबै? कहलकै बुझलह ने, आब ओकरो साइड पर 5टा 6टा साइड चलै छै, आब ओकरो कोनो ठेना पैसा देतै तबे ने देतै। कमेलहा बनि ककरो राखलकै या आ से देखलह? तऽ बुझलियै नहि, लेकिन इमरजेंसी अर्जेंसी होइ छै हँ ने। देना चाही। आब जेना बूढ़ भए गेलक खटैत तऽ खटैत की करबै, हम छोड़ि कऽ जायवला रहियै, आब से बात ककरोमे छोड़ि सकै छियै? नहि। आब गरीबोके एकटा भाँति होइ छै। नहि, आ तोरा दुनू गोरा संगबे छल ने तऽ कहली काका की भेलै, तोरा तऽ बेसी भीड़ो ने हम पड़त दै छियह। नहिये, ताहि दुआरे ताहि दुआरे लाट लाट लगै छै लगल ने, रहै चल छलै जे जाइ तोरो छै। गुजारा कोनो भाँज चलै छलै। कनियो टका दिया देती ने तऽ धिया पुताके दबाइ तबाइ लए दैतियै, तब दुनू बापू तऽ धेने रहितियै। जेबह काका, चल एक दिन ओकरा घर पर जेबै। गरीबी तोहूँ छी आ हमहूँ अरे छी। बाप रे, कोन तोहर जिंदगी से जियै छी ने, बहुत सेहा मजबूरी गरीबी हमर छै, की से तऽ कहू? छेबे करे हो, की आ करबह? धिया पुता 4टा हमरा तोरा छै, पास पालि कऽ नहि नमहर करबी तऽ सब दिन केना दुखे हेतै? रहतै ने। आब चल चल, ओकरा घर पर चलक दे, बुझलह? तू आ बात उ जे नहि बुझे तू, हम कहबै ने ओहि रूपसँ, यदि बुझि गेलै तऽ बुझि गेलै, बुझि नहि गेलै। बुझलै ने तऽ की करबह? तऽ आब खटल तऽ छह 15 दिन, हँ ओहो बनि लिअ पड़तै कि नहि लिअ लिअ पड़तै? पड़तै ने। तब आब काल्हि कि परसू अनका हाथसँ पैसा लए लै छै कने भाजे से। तऽ तहूँ एक रत्ती कहै जे बड़ी इमरजेंसी हम छै ही तऽ कहबै, टाका चल ने। बुझलह कहबै ने? काकियो के तबियत खराब छै, लबकियो काकी के तहिना छ? हँ, सब तेहने छै। एक तऽ पुरनकी मे तऽ नहिये भेल की तोरा धिया पुता, करबै? लबकी मे भेल छ ने। हँ, तऽ उएह बात सब तू ने बुझै छी हमर हँ सब हँ खेला छोट छोट भेल। धिया पुता सब। टाइम के वैल्यू छै ने। 50-60 टा लेबर के चलेनाइ, 3-3 गो साइड लेनाइ मामूली बात छियै। कनिये दिमाग रहै छै, टेंशन रहै छै भरल दिमाग में। ई तऽ एक शर्ट के तऽ खींचना छै, आयरन नहि केलियै। ठेकेदार के भनसिया भए कऽ कतहु जेबै तऽ इज्जत पर नहि पड़ै छै जे हम खेलना ई ठेकेदार एहन डेंजर। ये सुनू ने कहै छी। कथी? जे कोनो से आबै छै तऽ कहतै हे ई ला, उ ला, शर्ट ला, तऽ फलना ला, चिलना ला। सुनू तऽ कहै छी। कौन? हमरा घर वाला छी कि नहि छी? कोनो शंखा होइए से? नहि छी कि नहि छी, कहू ने। वएह तऽ कहियै, शंखो होइए कोनो से? हम अहाँ से पूछै हँ छी। छियै। छी ने? हँ। तऽ हमरा घर पर नहि राखै छै करतिया, हमरा शौक संतान नहि छै कुछो के। बुझलियै। एको रुपया हमरा टाइम दै छै हमरा पास से कहू तऽ पहिले? भरि राति रहै छी ने यहाँ? भरि राति रहै छै हमरा तऽ रातो के फोन चलैत रहै, हँ हँ फल्लाँ चिल्लाँ, हँ ई बड़ चीज करै छियै। टेंशन छै हमरा ई चीज कपार करै मे छियै। बुझलियै? बेसी पैसा कमबै के जकरा ख्वाहिश रहै छै ने, ओ नीचे से नहि भरि रहै राति मे छै। घर घुरा के घर घुरा के ओना सुति रहै छियै, एना करै छै, ओना करै छै, ओकर दे ओकर दे टाइम भेटै गप सप करके हमरा शौक से ये ने आबै छियै, गप करै छियै यहाँ के तऽ ओते मानै छियै, तबो यहाँ ओना करै छै मोबाइल मे। ना ओकर शौक संतान नहि छै हमरा। शौक सेहनता से लिअ ने, ई साइड हमरा खतम हुअ दिअ आ तकर बाद गाड़ीके चाबी, तकर बाद जे छै ने से आरामसँ दुनू प्राणी रहबै 8 दिना 10 दिना अहाँके घरे। तऽ कोइ अथी छुट्टी नहि हैत, अहाँ ने ठेकेदार छै, यौ। दुनियामे आओर कोइ नहि छै ने ठेकेदार, लेकिन हम बाहर देख लियै, लेकिन अहाँ नहि देख लियै। नहि बुझलियै, कोनो कोनो कुछो पाबैके लागि कुछ पहिले गमबऽ पड़ै छै। तू अब हमरा मन नहि भावे जो होइ ठीक सदा। चल नहीं रे कहे में की छै 15 दिन कमे न छी ने ओहो बनि न लेबी। चल समस्या तऽ मेहन भए गेल। आब करबी की? लिअ ने साँझ बाब जे की खेबै से कहू ने से ने लिअ ने अहाँ खाना या पीना या बुझलियै ने खाली अपना रहिए। यहाँ जे ऑर्डर करबै बुझलियै ने। आबै छियै बाबा काम खतम भए जेतै ने यहाँ लग हम रहबे करै छियै या यहाँ दोसर के हेबै हम तेसर के हेबै घरवाली रहबै यहाँ घरवाला रहबै हम यहाँके टेंशन कथी कहैए। अखनी कमबैके समय छै अखनी 2 पैसा रहतै ने तऽ धिया पुता सुख करतै। जानै छियै पैसा कमबैमे कते टेंशन होइ छै। हँ ओहिना बुझलियै हमरा अपना एतनो ने ध्यान नहि देब अहाँ नहि और ठेकेदार देखलियै ये दुनियामे लोग मरलै पैसा कमालकै ई करलकै करलकै मरि गेलै से तऽ नहि जायब तऽ। ठेकेदार साहब नमस्कार। नमस्कार नमस्कार। की समाचार छै? ठीके छै। तोरा सबके काम पर जाना चाही तऽ एतऽ दुआर पर की करै एलही? चलि देने रहियै काम पर। ई कतऽ रहौ 2 दिन से? देखै छियै ने कोदारि झोरा ओहिमे हथौड़ी और छै। करनी हथौड़ी और सब लेली। आइ नया साइड छै ओहि साइड बजिया से जेबै की कहै छै ओते ओते भेट हमरा चौक पर भेट हम देखा दे बात बुझि देतियै तऽ। ई रहौ कतऽ? 2 दिन से बेचारा के बड़ तकलीफ बड़ी समस्या घर बड़ तकलीफ धिया पुता भूखे दवाई दारू बगैर बड़ी समस्या। 1 टका राति जे खेतै नूनो रह सेहो नहि छै। कनिए पैसा तैसा कहलियै जे धिया देतै आबैत रहियै प्यालामे भेटलै से महा कपाल पर हाथ लए कऽ बैठल। एकटा गप कहऽ तऽ तोर के पैसा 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 खाली तोरा सबके जानै छै ने पैसा कथी गाछमे फड़ै छै या तोड़ि कऽ हम लाबि कऽ तोरा दए दिअ। ओना तऽ कहलियै काका जे साइड पर देतै तबे देतै ओ। की करियै अपन जगह जमीन खेत पथार बेच कऽ तोरा दए दिअ तोरा 500 रे धिया पुता छै ओकर जिम्मेवारी हमही लेने छियै। एना नहि छै यौ कोइ कोइ सेहनता राखै छै कोइ आश राखै छै कथी यहाँ 10 टका कमेबै तब हम जा करके यहाँके 5 टका देब। ओ तऽ छै ओ आ ई मूड़ोमे घाटा लगबै छै दुनियाके बेमारी एकरा घरमे आबै छै। तोरा संग हेतौ काम करो तऽ कर नहि हेतौ तऽ तू जो। साहब पुरनकी नहि छलै एकर पुरनकी। हँ बहु करैमे कते जासूस छै ओहिमे धिया पुता 3-3 टा बहुरिया केलकै ओहिमे धिया पुता नहि भेलै। आइ दुख नहि लड़की केलकै ने तऽ ओहिमे हे छोटे छोटे सब छै 5टा 6टा निकलल 2टा मे तऽ साफे नहि मुसरियो नहि खसलै। पुरनकी के देखी नहि हम करि दियै दोहरा कऽ। और कथी केली बड़ा? अरे टाइम कते है जो घड़ी के सोहो देखै छी कते लेट छै एते लेट से पहुंच सरकारी कर्मचारी छी। हमरा बात बुझल दियौ कहै छियै अपना जानि कऽ हम सिरजलियै कपार पर पुरनकी मे नहि भेलै बाजार तजार लए तोरा एकटा एकटा भेलै तोरा बंद करा देना चाही कि फॉर्म जगह चला देली। आइ पुरनकी मे भेल रहतियै तऽ ई दुख बुढ़ारी बिचलियो मे तऽ सुनै छौ 3टा छौ नहि भेलै। ए पुरनकी मे नहि भेलै सफाइ तफाइ डॉक्टर हाथ दऽ दऽ केने छलै। तोरा सबके एकटा गप कहि दै छियौ तोर के काम करबा तऽ कर पैसा ए पैसा करी जब तक हमरा साइड पर पैसा नहीं एतै तब तक हम देबो कतौसँ। अखनी दुनू गोड़ा अहाँके परिवार छल ओ? हँ दुनू गोड़ा करि देलियै जे पैसा एना तेना तऽ अरे ओ तऽ हमर घर के समान टका देबै ने 500 दए देतै ने कनि। अरे ठीक छै तू काम कर काम कर जेबही साइड पर जेबही लए जो साँझ मे हमर भेंट करिहे दवाई के सब बहाना समस्या। आब बैठले रहबी की करबी साँझ के कल के चौक दए देतौ ने कल के चौक पर भेटियो चौक पर भेटियो। हँ जाइ छी हमरा लेट भए गेल हँ। तू के छियै? ठेकेदार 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 का ठेकेदार नाम नहि छै ओकर ओरिजिनल नाम भेलो ठकेदार। चल काका की करबही तऽ? ठेकेदार नहि छै तनि बुझाइ छै। हे तोर तऽ नजरे केना ने केना ठीके कही केहन बुझाइ छौ? ई छोटकी जे हम क्या काटने रहियै एक ठिना खड़ा कए दही तऽ कहतै नहि जा लगल सखी लगा ने दही कही ने तऽ कहबै से कमला पैसा देबे ने करै छै लऽ जे छै। की ने कहै छौ? हँ की ने कहै छौ ठेकेदार? की भेल? हँ कथी लेल तोरा आरके? एगो बाप की कहबो जे 4-5 टा धिया पुता 3टा जनी जात छै सब बोखार से ई चैत बैसाख के समय एकदम से बोखार से मरै छै। ठेकेदारमे काम करि दै छियै तोरे कहलियै 500 टका तऽ दबाइ लाबि देबै तऽ कहै छै चलो साइडेसँ आबै छियै साइडेसँ आबै छियै साइड पर साइड पर बुढ़ारीमे छियै काम करै। बाबा सुनन कहै सुनन कहै छै बाबा हे नहि कान बाबा हे सुनन कहै छै बाबा हे हमरा लग तऽ पैसा नहि छौ लेकिन चाउर छौ लए जा धिया पुताके दए दिअ। दै छियै। कनिया दबाइयो करे आ ओहो काम पर जाय लए कनिया बेर भए जेतै ने एकरा, जाबे चौर लेतै घर पर जेतै, पैसे छौ तऽ दए दहन, ओने से कीन नहि एतै। नहि छै पैसा बाबा। पैसा कनी घर पर पहुंचा लेकिन नहीं खाली तोरा के खाली कह मैं 3 दिन से भूखले छै बखार। सुनन कहै छियै देख तोरा के हमरा बाप जगह एकटा बात मानऽ पर ठेकेदार सब बढ़िया छै। ए तऽ महिला के दिल है जे कोमल। काका सुनन कहै छियै तोरा के खातिर हम कहै छियै कि मतलब तोर बाप काका हमरा हम तोरे नहि सही है बात, सही है। तेला का मतलब हम चोर न आबै छै के दिया उतार दे दे खाली न आबै छै। ले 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 ना ना तू ले ले हे, तब हम गप सब देबो ओतऽ साइड पर। आ कहते कि बुढ़वा नहीं लड़ सकल ओते की करे रस रस आबै सर ले लिह हेते ले बुझला। त हम जाइ छियै ओतऽ ठेकेदार के गप सब देने रहब। ठीक है दुइये साथ चलते ना बहुत बहुत बात दिन से नहीं खेने थे धिया पुता कोनो पुरन की के बिजली के सफाइया करे न रही। सफाइया कहै छी तू 15-16 हजार टका ठेक लेलकै तब ई दुख नहीं ना झेल पड़तियो। सीम तीम हमरो के बतारी रहै छी तोर धिया पुता के रहते कि रे तोरो से महंग करिया तगड़ा रहतियै, लेकिन करबै की सफाइये में भरि से गड़बड़ भए गेल। डॉक्टर ठेक लेलकै ना। बाबा हे दलिया न बुझल ओकरा नहीं कहियो। जय भगवान कथी ल हम कहबै, हमर दुख बुझे वाला ऊपर वाला। एक सजमनि नहीं छल टुकड़ी, तरकारियो नहीं छै। अब हम कथी दए देना छै की या एकटा ई तेल दए देना छै। ई तेल दए देली ठीके तेल न तरकारियो हेतियै तऽ ठीके छै। तरकारी नहि छै नहि काट के लाभ लगे की हेतै। हम जाइ छी। हां हेतै।